सबके भगवान मनुष्य कोइके एकटा बेटा भेल बेटी भेल जन्मल तऽ मन खुशी रह कथी ले माय तू हर बखत मन न छोट लै अथिए न घोड़ा बकरी बच्चा हमरा तऽ बाइतो लेकिन लागे कुछो भेलै तऽ फेर भेलै ने माय ई अंगना घर कथी लए बहु निपलको भोरेसँ आइ छठिहार छियै तऽ निपतै ने गे रे कोनो मनुष्यके बच्चा छै जे छठि परमे से छठि पूजबै रातिमे या आ लाबा दालि भुजबै आ ओरियेबै हे हमरे कनिया ने बियेला अरे तऽ बकरी बच्चाके कोन छठिहार है पढ़ के जे बकरी बच्चा मनुष्य के बच्चा छियै ने उ गे छठिहार करबही ने अंगना घर बोह निपलकौ ने उछलि पुछलि कऽ तऽ हमरा बेटी जमाए कऽ फोन नहि करिहे हमरा बेटीके नहि कहिहे लोक सुनते कहते बकरी बच्चा भेलै हमरा बेटियोके उलहन देतै लोक अड़ोसियो पड़ोसियो टा के कहबी कि नहि कहबी नहि हम ककरो नहि कहऽ जेबै आनबै सौंसे अंगनामे लोकके हहारो दै लए हँ हँसै लए जे देखतै से मुँह एना कए लेतै बकरी बच्चा मरा भेलै। तोरे में ओहि लए हम नहि लाबै एहिमे हौसे वाला कोन बात छै माय गे? हँसैये वाला बात छौ हूँ देखी तऽ हमर कनिया के भेलै बच्चा दुनिया में एकटा लुल्हो नांगर रहै छै हैं हबे अंगना में जे केकियाइ छौ से हमरा लाज होइए तऽ लोक पूछै छलै तोहर बकरियो भी हल हम कहलियै हँ रहै गाभी नहि पशु के दूध नहि होइ छै तऽ कथी लए छपा लै छी कि किया नहि कहै छी हमरा लाज होइ छै रे राम खेलना ओ एना तोरा लाज होइत रह ये लाज अरे होइए सुन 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 कथी जो माय माय पुते गप सप करै छली कुछो गप कहै नहि छै करै कि छै। नहि करबै छठिहार तठिहार की करबै घर छठिहार? निपल बकरी देखै छी। छठिहार होइ छै। कह तऽ बाबू छै एकरा पास मे दिमाग बकरी बच्चा रे सुन तू तऽ केना अरे अरे सब वंश बढ़तै आदमी के अगाडि। बच्चा पठरू भेलै हाँ। से भेलै बकरी बच्चा बकरी बच्चा अरे कुछो भेलै नहि भेलै एकटा वंश बढ़लै ने हँ तऽ बकरी के जन्मै छै सएह ने पठरू छै बकरी बच्चा ओ जनमलक तऽ बकरी केना जन्मै छै अरे लोगक बच्चा पठरू भेलै रे बकरी बच्चा नहि भेलै। मेन बजैत मेन रहै छै। बकरिये बच्चा जकाँ मुँह छै भमियाइ छै खुर छै टांग छै कान छै एते एते हे उ तऽ मनुष्य बच्चा ने भेलै मनुष्य ने जन्म देलकै से बात बाते ने बुझै ए छै मनुष्य छै उ एकटा खानदान हमर कनि एते टा के हुआ ध भरि अंगना भेंगारी करते हगते मुतते गोतते भभकते आ ओतनी नहि पड़ोसिया अड़ोसिया के बाड़ी में जाकर कोबी खा लेते मरचाई खा लेते आलू खा लेते वंश बढ़तै भरि ने। अंगना आबि कऽ लोग लड़ाई करते तेल नहि चलो देखै छियै। चौरी जते लोग के केला खेते धान हे, खेतै, हम छोड़ा ओ छियै। बेटे लगा के गारि देते सुन ने छौड़ा के सिखेबै पढ़ेबै टॉयलेट में जाके हगबेबै आ कहबै बुआ रे हे कोबी खैहे तऽ खैहे अपने बाड़ी में खैहे दोसर के बाड़ी में नहि दिहे हाँ, मनुष्य के बच्चा छियै पछरू उ तऽ। बच्चा बुझै छै उ बुझेबै ओकरा बोर्डिंग स्कूल में पढ़ेबै हे ले जे मने ओकरा दोसर हाथ गोर छै कलम लए कऽ स्कूल में लिखतै एकटा बहिन छै ओकरा नहि कहबै जिंदगी भरि के उलहन हमरा देतै बुढ़िया के बात नहि राखबै हम करबै फोन तोरा सौंसे गाम जेबह ने हाँ कोइ जे हेलो। कतौ पुतोह डिलीवरी रह भेला पुतोह के दैया बच्चा गे। कहिया भेल रहे एबही ने पता भेल रहे एगो की कहबो मरि गेल हँ गे आइ छठिहार छियै गे केना के कहबै जे बकरी भतीजी बच्चा भेलो गे भतीजी जल्दी जल्दी लफड़ के भैया तऽ तोरा तऽ धरफड़िए लगल रहै छौ ने। धरफड़ी लागल रहतै ना अपना हैंड सीट साट करना छियै देखिए लेली झोरा हाथ में कहीं भोथबी बच्चा भेल छै तऽ बच्चा के कपड़ा किनलिए कपड़ा दै लए पड़तै ना कपड़ा दै छी अरे सुनू ना ईटा बड़ी जे बच्चा भेल छै ना ओते दिन से तऽ फोने ने करै छलै कहियो ने कहलकै जे पेटमे बच्चा छै कहि के भैया फोन करै छलै तऽ आब राति के फोन करलकै कहलकै भोर के आबिहे छठियार छियै कहि के तऽ साँझ तक मे तऽ छठियार भए जेतै एवरी लेबै जेना लगै छै ओकरे छठियार छै देखी उछलै छै केना चुप काड़ा लेबै सोना के लेबै अथी नथिया आइ काल्हि चलल छै मनटीका लेबै चलू ने कटहर देतो भए के देलको की बियाह मे तऽ देबे ने केलको किछो या बियाह मे नहि देलकै अखन बौआ भेलै ने भतीजा ओकरे मे लेबै लिह लिह हल्का डीमा लिह बेटा भेल हेतै ने तऽ लेबै कस के कनि बेसी से जरगर से लेबै आ बेटी हेतै तऽ कुछो देतै ओहि बेरा गछने रहो जींस भेट कहाँ देलको बजर खसुआ जींस भेस लगाइ छै चल जल्दी जल्दी लपट के मन खसले रहिए आगना में और तो माय कहलियन कि पोती के कनी जाइत देथिन लेथिन तेल लगा ओकरा केना के जातबै एना के की करबै कान पकड़ के तीरबै हाँ? के केना करै छथिन माँ केना के ओकरा हम तेल देबै ओहि पठरू बच्चा के आ केना के सुररबै माँ हिनका लेल ने पठरू छै हमरा लेल तऽ इएह बेटी एगो लोल देखी एगो बकरिए के साथ छै बकरी नहि छै हमर रुनिया झुनी बेटी छी हमर रुनु झुनु ओकरा हम करै छै। केना के तेल देबै रुइया में तेल देबै एना माय लेथिन तेल एना कऽ टांग पसारथिन आ हमरा तब हम नहि लेबै भंगारी हक देतौ मुइद देतौ हम नहि हम जो अपने से तेल माय, बच्चा के अखनी हम जे छै से गैर तोर सब खिचलियै हमरा आइया देखै छथिन आ ने सुन तऽ, हगिस। हमरा आरके धिया पुता नहि भेल रहै बेटा बेटी इएह रहा तेल नहि देने रहियै देखथिन केना करै छथिन माय बच्चा हमर कानैत कानैत अथी हो जाइए ओना एक तऽ राति भरि जे छै कानै छै ओ सोयरीमे केकर साउस ने जाइ छै आ देखै छै जे की भेलै हमरा पोता पोती या या जे पठरू बच्चा के हने ले ला पठरू बच्चा नहि कहथिन अपन कहथिन जे रुनझुनिया उठ उठ के हम चलि जाइत रहब माय हे लथिन एना नहि करथिन नौआ इएह बच्चा नहि जकरा होइ छै से देखै लगा छियै नहि हेतौ माय हेतै ने एक बेर लथिन कोरा एगो बाबू एगो की जनमलै देखी ते ने ई की छै इएह छै मनुष्य के टाँग माय कहै छै कि जे जकरा होइ छै सएह जानै छै अगे ले जो हम कोनो तेल लगा देथिन हम छठियार के सब ओरियाबै छियै देखिए देबो हम ओना को जेना तो तोरा हम मारने छौ ई चितकाबरा ई कथी छै ई कथी छै केना के एकरा तेल देबै एहि देने पकड़ के तिरियो एना के एना माय। कते मारे छै कहलियन कि जे छठियार के इएह सब ने होइ छै आ ई लबका कपड़ा पहिना देथिन अगर केना के छठियार करबी एकरा जे ई बड़ नीक हतै उतना टा छै जन्म हाँ गे माय, हमरा बड्ड शौक यऽ हमरा बेटी के जे ई लगायब आ कहलियन कि जे ई टिकली साटि देथिन जाइत कऽ आ ई सब पहिना देथिन के लिपस्टिक सेहो लगा देथिन बकुला फेको ना कर जो ए लई एकरा हम जाइ छी हम केना करै छथिन माय छठियारो दिन में ने चैन सबके लोक के देखै बच्चा छी जकाँ रहै छै तब ने कान मे के तेल दला एना के चुरल एकरा हम की करियो एकरा हमरा भौजाई के जे देखथिन माय की करै छथिन हमरा बच्चा के अखन जनमलो कूदा लगलो माय भागै छौ देखथिन तऽ बड़ा हम पर दे दे बड़ा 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 देखथिन हम अपने जनमलो या कूदे के शुरू कर के भरि आंगना तऽ सएह बुथिन आर खुशी होबाक चाही ने सब ओरियाथिन हम जाइ छियै बच्चा के अपने से तेल काजर कर लाथिन तेल उहे लऽ के जो दिए हमरा भौजाई के भेलै रहे बच्चा से हमर माय खुशी तोरा से भौजाई के छठियार। बकरिए बच्चा बियाल रहो तोर भौजाई बकरी नहि रहै लेकिन एनाही मुँह कान सब छै हमरा भतीजा के तैं तोरो भेलो ओहिना चल बंसुअरी आबै छौ गौ, की करतै ओकरा दए कऽ ओकरा राखि देबो ना नहि करबो हम छठिया छठिया राखि देबो ना बकरी बच्चा छठिया की छलै के देखै छी भरि अंगना बकरी अब अभी जाइ छै लाजै हमरा अनचोकैमे माय कहलकै जे बाउ रे फोन करो मेजबान भगिनी भेलौ अब हैया एलियै हबर हबर लेलियै कपड़ा लेलियै बच्चो लए लेलियै हँ मेजबानो लए लए लेलियै आ कहलकै आइए छियै छठिहार आब जाइ छियै हँ भगिनी भेल हमरा तऽ खानदानेमे नहि एकोटा भगिनी रहै कएटा बहिन सब यऽ आ एहि बहिनमे एकटा भगिनी भेल कते मन खुश यऽ आह आब तऽ कनियो दान करै लए भऽ गेलै कहू जाइ छी आब ई तऽ एक रति कान कनि नमहर छै सएह ने छै आओर कथी छै लोगोके छै दूटा टांग तऽ ओकरो छै दूटा टांग दूटा हाथ आगू अगिला देखी तऽ हाथ मानऽ पड़तै योग नामे भए गेलै हमरो भगवानके महिमा अगम अपार लए देलह तऽ कोनो भाँज कुछो तऽ देलह कमतीमे बाँझ बहिला तऽ नहि रहलियै ने नी पुतोह नहि ने कहतै लोक बाप रे बाप भैया हँ गोर लागि छै भौजी कतऽ छ गेलही गोर लागि हाँ, छलै चलि खूब गेलियै। नीक रह हम तो फोन कर लिए सुनते माता कुछो न काम काज कर लिए चल गेलिए दौड़ लिए नहि बुझली दिया अनचोके मे ये हमहूँ बैठबै अपना बैठ रहले देख आइ आइ के तऽ आबो ने मेजबान एही कथा ओइ कतऽ बैठू न टांगो बुझली दुखा दिया गेल के? लड़ैत लड़ैत ए, मैया कतऽ गेलै ए तो ओने अखनिए तऽ तेल कूट देलको कहाँ ने बच्चा के गेलो घर सुतबै तुतबै लए गेलो बैस ए कहबी ने सौंसे टोल में कोई नहीं बुझना छै अनचोके में जनैब गेलै बच्चा अनचोके हम जले अनचोके। गलती से मिस कॉल मरा गेलै हाँ भगवान घर में देखी तऽ जा रहा तो मैं गे बच्चा नीके यऽ ने भैया बड बड सुंदर छै बड सुंदर लड़का छै कि लड़की लड़किए भेलै कम लक्ष्मी भेलै लक्ष्मी ए, लक्ष्मी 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 भेलै ना हाँ पायल बढ़तै अगाड़ी में वंश बढ़तै वंश बढ़तै मैं आगे म्या हम जाइ छियै सरप्राइज देबै अनचोके अन सुनू तऽ अन सुनू तऽ अन सुनू ने की भेलै हमरा नहि लगै छौ देतौ। बेटी भेलौ, नहि देतौ किछो। हे, जा देतै सएह ले लेबै, चुप। मेजबान, कथी कथी कहै छला? नहि कहै छै छौ ने, बच्चा के मुँह थुथुन कते नीक छै। आर ई तऽ ई तऽ पटरू बच्चा छै भैया, ई लोग कहाँ छै? बुझै नहि छ? ई पटरू बच्चा कहाँ कथी रहथिन? तेल टिकली तेल सुन करना छियै। एह बाप रे, ओतनो दिमाग नहि छै। हौ, बच्चा पहिले देखन कते नीक छै, केहन पोरगर छै। से तऽ देखलियै। ई ककर बकरी छै? अहाँके बकरीके बच्चा छै पटरू? कुछो नहि बुझै छ तू ने। हम तऽ नहि बुझलियै। हमर बच्चा छियै। देखै छै, हे देखै, ई कते नमरल छै। यहाँ देखा ने पहिले कते सुन्दर छै। हे भगवान, ई अहाँके अपन बच्चा छै अहाँके? ओहू से नमहरका है। देखियौ, ओ देखी ने, कते नीक फोटो छै। ए, ई की देखेलियै ली तू? की भेला? किया चिचियाबै छियै? देखी ने बच्चाके फोटो काइन छौ। गै, ओ की देखबही? बैठ ने। सुन ने, कहै छौ। कथी? बकरी नहि बियाइ छौ पठरू बच्चा? ए, तऽ गाम घर में तऽ सब बकरी पठरू बच्चा बियाइ छै। से ने नहि, भौजी के भेलो वएह बच्चा। की किन बात बजै छियै? हे गै, मोबाइल में की देखबी से तऽ जो ने हेबे देखिए, सुतल छौ लए कऽ। नीके कहिए माँ, नीके कहै ओकर छौ। भाइयो आबि रहल छै। हम तऽ लाश सब मरे छौ गे, काजर हम जाइ कथी के छौ। लाज होइ छौ तोरा? कते जाइ छी, झूठे फूसे से बोलै छी। आदमी के होक बठरू बच्चा बियालक। हँ गे, लाश तऽ ककरो ने हमरा कहऽ तऽ छै विश्वास भेज नहि होइ छौ। जिया से एके दे बैठना देखलियै ले, हम ई कऽ। कुछो नहि कान देखियै। छौ बकरी जकाँ, बसु बच्चा मुँह चोक छौ, भेमियाइ छौ ओहिना। देखी ने। हमर मुँह नहि दाँत छै? तऽ उगल हेतै। ए, हमरे मुँह जकाँ मुँह छै गे। सुनी ने। तऽ तोरो दाँत उगल छौ ने, तू तऽ हँ, लागै कनिये नाक खराब नहि छौ ने। गे, ओ छौड़ा के बात की बतेलियै? हम बैठे छियै, नाना छौ, देखी हम कते बजब। भौजी के अलग। ये यौ न। भौजी। लालमुनिया। ये भौजी, खाली भीतरे में घुसियाल रहबै। भौजी, पटरू बच्चा नहि भेमियाइ छौ? हमरा देखी ने, भेमियाइ छौ ओहिने। हमरा तऽ लाज से मरै हँ, की कहै छियै? ताकल नहि जाइ छौ। दियौ, हमर बहिन गेलै, कोरा के दियौ। टेंशन जाइ छै। की सब बजै छै मम्मी और हम के? तऽ ताकबो नहि एना छै। बजै छै, ओकरा बजै मे की लगै छै? हमरा देखी ओना उघारी ने दागे पाँच भए गेलियै, शोक से जन्मल होतै दिन। देखलियै, देखली भतबी, देखली की रहै? ई कते से उठा के आनि देलका? अरे की कानै ए छै, भौजी। चुप, हमरा नाम चुप, मार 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 आबै छै सुनते। ए भौजी, बकरी के बच्चा किया उठा के आनली? बच्चा के आनि गोर लागै छै भौजी, गोर लागै छै। जन मलै है। ये दाइ। हवा लागि जेतै, हवा लागि ठीक से जेतै। झाँपियौ ने ये। ये देखै छियै ने, कहै छै आइ छठियार छै, देखी। छठियार छै। ए my God. छोड़ देबही तऽ कूदऽ लगतौ। हाँ भैया। माँ। हाँ बा, नीके गोर रह, लागै छी। अल्लाह निके रह। नीके रह। नमस्कार कुटुम, नमस्कार। अच्छा, एकदम नमस्कार, रह नमस्कार। बौआ, नीके रह। या भैया। खानदान के तारि देलक तोहर भगनी। आबै छै। नीके हाँ। रहिह, खानदाने के तारि देलक। आर तोरी खानदान के हमहूँ जे नाम सुनलियै ने माँ, जे भगिनी भेलैया छै तऽ दू तीन टा बहिन, लेकिन एकोटा बहिन मे हमरा भगिनी नहि भेल रहै। भगिनी नहि भगिन दान छै। करै लए नहि भए गेल अहाँके। भए आ गेल। सुनलियै जे भगिनी, जहिना सुनलियै तहिना अबिते छियै। हँ, बियाहो करब ने तऽ हाँ। तिलक दै लए ममे ने जाइ छै। आ जाय पड़तै ने। हाँ, घोघर दै कते लए हम खुश छियै ने जे आब भैया, बाते छोड़ि दियौ। कते अहाँ ले जे छै से लेट लगा देलियै भैया? आब की करबै, आब गाड़ी ओहि घोड़ा दुआरे के छठिहार रुकल छलै। यहाँ दियौ ने किसान। हैया हैया, देखै छ ने। माय। हाँ। ठीक यऽ? हाँ, सब ठीक है, सब ठीक छै। भौजी यार। हैया ई ई जा, साड़ी तऽ तोरा ल। हाँ, आ कहलकै भगिनी भेल छै, हे घाघरा आर ले लिअ। देखियौ। हाँ। माय, देखियौ। हाँ। माय, है अपन हमरा खोजऽ, नैहरा अपन के आदमी तो कते। हाँ हाँ हाँ, है है। भैया, हाँ। एते बड़ा किया लऽ लेलहो? आ कनि कनि बेसी दिन तक पिन्हतै। ममहर से आबै छै तऽ कनि ममहर नमरे से चीज रहल ने। कहलकै नमहर हेतै, 2-3 साल कूदतै ना। आ हे हैया देखा, हे ये घघरा नीक लगतै। हैया आ, हाथ मे टांग मे। टांग मे पिन्हबै ल काड़ा आ, बलिया। माय ये, देखियौ ने। हाँ। अहाँ ए, तोरा देखी ने, हमरा की आ, देखबै? मेजबानो ल लए लेलियै। ए बाप। पेंट शर्ट। जाउ। हाँ। अहाँ रहू दोग मे, देखियौ। नहि, नीके भने ना नहि गेलियै। हाँ। हमरो दिक्कत रहै हाँ। देखै छियै, नोंगिए तोंगिए पिन्हब। जरल या तऽ मारे, जरल या तऽ माँ। माय, कनिए केना कला देख लिअ। की भेलै माय, की? आबि गेलै, आबि गेलै, सबके सब गेलै। जरल रहल। भाय अपने काल कर की देतौ, चल चल। है, देबह ई, देखियौ तोरे ने, देबह ई। हमरा तोरे। नैहरा से अइले हन बच्चा के। ए भौजी, कनि दियौ तऽ ने देखियौ। ला, हमरा हमर पोटी के लावा, हमरा कोरा देखी दिया। माय, देखियौ बाबूजी कते तोरे खुश। छोटका तऽ भेलै ने, हम ई लए के हम अरे जाइ वाह। छियौ। My सब देखियो ने हमर भाई अनलखिन हन बाली राखल। कर ना छठिहार कर ना। हे भैया की कहते छठियार गोतान गोतान भभकै छै सब चीज। देखियो कथी गोतान गोतान आ, चुप हेबै। चुप। पट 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 सब आके घर आ में आ आ आ तोरा कहियो मम्मी के कोरा में जा मम्मी अपने मम्मी जब ते पापा मामा सिखेबै। आयल छै। भैया और नाव एकर कथी रुन झुनिया रखलियन कथी नाव रखबै भगनी के? फुद्दी फुद्दी। हैं? फुद्दी। फुद्दी। भैया तू की रखबो बजो ने? बुधनी। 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 हाँ आ माई अहाँ के तऽ पोती भेल अहाँ कथी नाव रखबै? हम कोरा से रख देते तऽ उड़नी। उड़नी। अहाँ यो अहाँ के उड़ि बेटी जेतै छी अहाँ कोरा एको से दिन नहि फुर्सी ने। बाजै छियै। हम कहली दुलारी नाम रख दियो बड़ी दुलारी। हाँ बड़ हाँ, दुलारी दुलारी, छै। दुलारी। हमर बेटी। ये माय तऽ करियौ ने ईद बीद आ बूढ़ पुरान तऽ है सब भैया। छै ने करबै। मामा छो बोलो ने नाव कथी रखबै हला तब ना हम कोरा कहै छी- सबके तऽ आब राखबे केलकै नाम तऽ हम की मामा कहब। कोरा के दह न एलै तऽ ला भैया। कहै छै लाब। तीनटा बहिन रखे नीक चलिया नीक भैया चलिया। लेकिन मुँह देखाई दियो माँ आर यौ, पैसा तब मुँह हमर राखे छै पतकोबी कोबी खाय वाली। झूठ। लोक के धान खाय वाली खाय केला धान। हाँ, हाँ। देखो ने भैया कोठी कते पर सुंदर हमर हाथ बेटी छै। नुनू बता जात कोठी पर हाथ आरो ई की देलह यऽ? जात कोठी आर पर हाथ। मैं हमरा से सब मजाके क्या लेलकै? बहिन के पुछियो ने बहने के पुछियो। विवाह छियै भाईजी विवाह भेल हे, अहाँके ई एहनो कहूँ हेतै? भगिनी भेल। एहनो कहूँ भेलै यऽ काजल के- मनुष्य के कोख में केबाड़ लगा दिए ई लोग हल्ला सुनै कहियो चलि आबै देखने छै। रहियै? भगिनी भेल कहै छी तऽ बात नहि बुझै छी। नहि एह, कहू तऽ ई कहियो भेल छै तक युग में देखलियै यऽ मनुष्य कोख में ई हेतै? हैं? यहाँ भेलै बौआ यहाँ भेलै बड़ी अरमान सजेने रहियै जे हे भगवान। भेल रहे बा, एकटा मनुष्य के गणेशे जनमल रहे अहाँ बेटी के बकरी बच्चा जनमल। एकर बहिन का भैया भगिनी छै आ तब तू कतेक जे छै से दुखी भऽ गेलो की? आँय? कते अरमान सजेने रहियै कत की की सोचने रहियै करबै की करबै एकर? एकरे दान कए देबै भगिन दान एकरो हेतै। देखियौ भगिनी भेल ने हाँ। से तऽ भेलै ने। पठुए बच्चा कहै छै भगिन दान। हे, पठरू हे, बच्चा नहि पठरू के बच्चा छियै। हम कते सपना जमा सजेने छक तू कहे छियै। अठकपार अठकपार जमा छक तू कहलियै हमरा जे ता। भतीजा जे हेतै तऽ हम पूरा गहना लेबै नथिया लेबै मनटीका भतीजा लेबै। सब भेबे ने केलौ तू देखो भतीजे ने। ने मरै छै। आ बुलकी लिअ। भैया ठाढ़ कऽ के देखो ने कतेक नीक एकरे सोच साच बोर्डिंग छै। में पढ़ेबै मुँह देखै छियै ने, एकरे हमरे सब मुँह चीज जकाँ करबै, भए गेलै। बढ़िआँ सजेबै नीक देखियौ, आगे खानदान आगे में। ए, स्कूल में के दे आबि एकरा। हाँ, देखा दियौ जते भैया। लोग स्कूल में फूल लगेने हेतै सब खा जेतै। देखियौ। एतऽ मुँह मैडम देखियौ ने, हमरे जकाँ मास्टर भए गेलै। गारि आइ झाड़ि भए देतै गेलै अंगना अहाँके में। बहिन जकाँ आ देखियौ ई एहिठिना जेना अहाँके चेहरा छै देखियौ कपार खूब केहन नीक। सब मिलै छै सब सएह मिलै देखिए छै। सार अपने खानदान में गेलै। एकरे खानदान की में करबह? स्कूल पढ़ै लए जेतै कि म्या म्या करै लए जेतै? भए भए। सिखतै म्या म्या। बोर्डिंग स्कूल में नाम लिखेबै एकरा। भैया नीक छै ने? मास्टरो के देब मुझ देतै। नीके छै कि आब की करबह? गाड़ी के आदत सब फूल के तोहर नसीब। ओना कथी? पोती बुझला ना? कोन स्कूल में पढ़ेबै एकरा को? बोर्डिंग में। बोर्डिंग में पढ़तै। बोर्डिंग आते खाता बड़ बड़ मन खुश रह जाइ छी। बुझलह ना? अखनियो की नहि कुछो करबै? भेलै। आ जकर फूल के तो धान के तो एके तुरंत उठि सटका कऽ में खड़ा मारिए भए देतौ जाइ। लोग मारिए तुरंत उठि देतौ। कऽ खड़ा भए नहि जाइ। नहि बड़ी भात वाला रोटी हलुआ सब देबै बना कऽ। चलै के उड़लै देखिए फुट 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 फुट। करियौ ने फोन। बन बिट्टा आनि देतियै रहए हमर बेटी देख कते अहाँ दुबर देखू ने लागै बा, छै। हमरा नहि नहि कहू हमर ई भौजी, दिमाग अहाँके काम दिमाग नहि खराब करै छै है। 6 दिन से घर में। अरे यार हॉर्लिक्स के डिब्बा बुआ रे हॉर्लिक्स के डिब्बा लाबि दिहे। हमरा आर के झूठ फूस कह तू सब चीज तऽ मानो ठामे पर छै ने उएह भेलै बा तऽ हम की देखऽ देब से कहू? बहिन तऽ लेना यऽ कोरा के अपन। हाँ ओ तऽ लेना छै देखै तऽ छियै। भैया केना अहूँ खानदान में ककरो भेल रहै या ना? हम कहलियै उएह वंशवरी भेल। भैया नहि। भौजी के जे छै से एहने भेलै रहए मुँह आ आ एनाहि कान छै इएह हमर भौजी के बाटे। भेलै से एनाहि। अरे भगवान ई दए देलकै सोना के सुगंध भए अहूँके गेलै धिया सब पुता भेल तऽ जनमल तऽ एहिना ई कान रहै। माय माय ई की देखियौ, करै ई छथिन? बुढ़िया जे छै कान ने। उखड़ि जेतै। दाइ लियौ ने ये भतीजी छी। नहि लेबै ई अहीं राखू। चरक फुटल छौ राखू ना कर। कते कते कान मुँह के बेटी के अहाँ राखू। की करबै माय आब जे नसीब रहै ओ तऽ भेलै। आ अहूँ नहि बाजब गाममे, हमहूँ गाममे नहि ककरो लए गाममे बाजबै। भरि दिन ढक्का लगेने रहै छै, लोकके आबऽ नहि दै छै, ओ देखै खा माय गे, आब नशा एगे मलार देखी केहन के सुतल छै, हे देखी। हम जाइ छियै। खाउ कनि, खा लिअ तऽ। छोड़ि दियौ, खाना खा हमहूँ कऽ जाइ एलियै। छियौ। आब एते रहब तऽ जेबे ने करबै, एक घर ओकर खाना की नहि देतै। छठिहार करब? खा खा नीक ले। लगै छै। आब घरे जियै। चलू यौ, झोला लिअ, चलू। एगे मलार देखी केहन के केना छै मलार। जा जा जा, बिस्कुट लए देबै। हैया, नहि बाजब, जाबै। नहि बाजबै, हम कतौ लोक की जाइ छी। कहतै? ढक्का भरि दिन लगा दोकान पर लए जाइ छियै माय, बिस्कुट कीन देबै। खानो आर नहि खेलकै, हमर भाइयो चलि गेलै आ ना हमर ननैदो। जाइयो माय, दहक। किया हिनकर बेटी जमाए चलि 3 गेलै? दिन 4 दिन असगरे नहि खाइत खुश रहबै। भेलै। कहलकै भतीजी रहतै, भतीजा रहतै तऽ दानो ओ हमर बेटी बलिया कड़ा छोड़ि कऽ जैतियै। माय गे, कतेक नीक। एगे बाप पर देखी मलार गे। देखियौ देखियौ। मलार छौ तऽ। बाबू गे। देतियै ने बिस्कुट कीन की देतियै हेतै ने। माय? सटा उठा कऽ लए जेतौ। नहि कोइ इच्छा सती भेलियै तऽ अच्छा हमर आओर अपन किछो बेटी भेलो छै। नहि भेलो? चल। तोरा ला, तोरा बहू ला, ओहि पटरू बच्चा ला कपड़ा भेलो ने बहिन? चलू यौ, सब राखू, चलू पिन्हा दै छै घरमे। चलू घर लऽ जो चलू। घर में पिन्हा दिए खौ। माय देखियौ, दादी भूख कहलकै। लगल छै, भूख दादी लगल छै, गोर खाय नहीं नहीं, हमरा लाजू की गोर लगला, ओ तऽ मरि जाइ से आदमी। ले माय, आशीर्वाद दे। सब हमर बेटी के आशीर्वाद दे। चलू घर चलू। चल। माय केहन दुखी होइ छथिन, खुश होना चाही ने, कनि चुम्मा लऽ लेथिन। हेबे जो ने ला जो ने। गै माय, वैष्णो लोग आ बकरी पटरू बच्चा बियाला हमरा मुँह लगा दै छै। कनि नमहर हुआ दै छै आ बकरी पटरू बेचै लए व्यापारी आबै छै ने, कमे दाम देतै, छठ से हम बेच लेबै। कहबै नरिया कुत्ता कए गेलो। जो हम तऽ रहऽ देबो ओकरा नहिए, संताप के देखै लए एते बकरी पशुवला सब कहैत रहै छै ने, बकरी छ हौ? कहबै हँ छै एकटा, हमहूँ बेच लेबै, पैसो भए जेतै आ बेचियो लेबै, अङ्गनामे कोइ बुझबो नहि करतै। कूदै छै ने, रहतू 10 दिन बेचनै छौ तोरा, हम व्यापारी हाथ काटि कऽ खा जेतौ।